पड़ै छै कि अहाँके ड्यूटीसँ फुर्सत नहि भेटैए। हँ, 1.5 साल पर एलियै, एतऽ तऽ रहबो नहि करू, 15 दिन नहि रहबै ना। अखन नहि ककरो पठायब। अहाँके मायके अहिना नहि सूझैत रहैए। नहि पठायब अखन, हम रहबै एक 1.5 महीना। ललिया छै? ठीक है, राखू। कहिया अयली? रामचंद्र भैया, गोर लागै छियै। कहिया अयली? खुश रह। आइ 3-4 दिन भऽ गेलै भैया। केहन छै? ठीक छियै। ठीक छै। भौजी सब? ठीक हौ। मेहमान ठीक हौ? हँ, ओ बाहरे छथिन। कहाँ रहे हौ? गुजरात। ओ। हँ, हमहूँ 1.5 साल पर एलियै ने, भैया गेल रहै जे चल जे माय याद करै छौ। तऽ ठीक है, आके भेंटो घाट तऽ कऽ लै छै। कऽ लेलियै। हँ। एम्हर की करै आयल हो? खेत देखे आयल छियै उ वाला। ए, बाप कहलियै तहिया से एको बेर नहि एलियै हन, तऽ कहलियै जाइ छी। भौजी के ऑपरेशन करा देल हो? हँ, करा देलियै। चल, ठीक है। दूगो बेटा एगो बेटी है। ओ। तऽ देखै कहलियै छौ, हमरो माय के ठेहुना टूटि गेलै ने, बैसाखिए पर चलै छै, तोरा तऽ बुझले छौ। हँ, देखी तऽ गेल रहौ। हँ। चल तऽ हम जाइ काम छियौ। धंधा चलै छौ ने नीक से? हँ, काम चले हौ। चाउमीने बेचै छौ ने एखन? हँ। तऽ हम चाउमीने से ठीक छी, चाउमीन बर्गर ई सब बेचली, ओही से वएह से हमर तऽ घरो दुआर बनलो, छोटकी बहन के बियाहो कैली। हँ, रोटी पानी सब ओही ना से ठीके चले। छै कि आदमी के कतौ न कतौ लागल रहे के चाही। हमहूँ गप करिते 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 मेहमान से एतऽ तक चलि एलियै। कहलियै कि जाइ छी, दोनो बात घुमि लेबै। तोरा देखलियै आ जेबै गाम पर, जेबै की भौजी से भेंट करऽ जेबै। आइहे घूमैत घूमैत। आबि की। की? भौजी के कहिया हो, जहिया हम आबऽ वाला रहबै तहिया खाना बना के रखबै। अच्छा ठीक हो, हम कहि देबो, मछलिए भात बनवा देबो। कथी ला टेंशन लै छै? हँ। ठीक। हमहूँ कोनो जेबै की नहि, अपने पोखरि में से मरवा देबो। तब आ कहबै आ खाली फोन कऽ दिहे इहे। हँ। तऽ हँ। जइयौ तऽ। सामान पठा देबो। ठीक, हम जाइ छौ, कनी खेत देखे के है। ला, ठीक। बहुते दिन भऽ गेलै बाप कैला, गेबो नहि केलियै एको बेर घुरि कऽ। देखऽ बुझले? पड़ै छै ने, हँ। जाइ छियौ। ला। तऽ ठीक छै, गोर लागै छै। देखियौ, नैहरा के अपन भाय नहि होते जो पुछारत करै छै। आ कते दिन पर अबै छियै जे गाँव घरके भाय सब भेटै छै। उ कहै छै हमरा ओतऽ ललिया के खइये, हमरा ओतऽ खइये। उ कहै छै हमरा ओतऽ अइये। ककरा ककरा ओतऽ जइये? छोरा के छी? लाली। लाली, हँ, लाली तऽ छी। यहाँ के छी? बाप रे बाप, देखही केहन मिलन कहै छै। कृष्णा सुदामा जेना मिललै हन, तेनाहिते मिलन भे गेलै बाप। ककरा? हमरा तोरा, आर केकरा गे? बुला गेली? नहि याद पड़ै छै, कनि किछु याद दिलाउ ने। हँ गे, कहला ना बुलबही तू? बियाह शादी भे गेलो तऽ आब हमरा सबके याद रखबही? कहला अपना दुल्हा के याद रखबै कि हमरा? ई बिस्कोसी। आप पहचान गेली। हम सब संगे संगे पढ़ै छलियै ने। बुझलियै, आब लोकके बियाह दान भऽ जाइ छै, सासुर चलि जाइ छै, आब 2-2 साल, 1.5-1.5 साल पर अबै छियै तऽ अबै छियै तऽ से लोक तऽ सही बात। एतबा एतबा टा बच्चाके देखै छियै। एलियै 1.5 साल पर तऽ देखै छियै, एके बेर गेल छी। होते ना, तू 1.5 साल पर एलही ना। छोट छोट। अहू सब पहले आयल रहली तऽ हम गाँव में तारे न रहलियै रह। बाहर रहै छै। बाहर चल जा सब, की करबै? गाँव में कुछ हेबे न है। हँ, से तऽ कुछो नहि छै। कहली कि कतऽ, मतलब घरे पर, गामे पर रहै छै? अभी तऽ गाँवे में छियै। काम धंधा? कोई काम ना, गाँव में कोन काम है? कोनो काम नहीं। आ मैट्रिक में फेल भेली तऽ दोबारा परीक्षा नहि देली? वही गुस्सा से तऽ भाग गेलियै। बाहर? बाहर, हाँ। फैल जा, एते मेहनत से पढ़ी। देखी तऽ तू तऽ देखी ना, कोचिंग में सब सब गप सड़का में लागल है तोरा, हम तैयारी में लागल, लेकिन तैयो फेल भए गेलियै। जाने चाहिए। दुइये नंबर से। कखनो कखनो की होइ छै, नसीब के बात छै। उहे बात है। कखनो कखनो देखबै, जे नहि पढ़तौ लिखतौ सएह पास भऽ जेतौ, जे दिन रात पढ़तौ से फेल भऽ जाइ। वो इंग्लिश में भए गेलियै रह, इंग्लिश कमजोरो रहलै रह। धक मैथ बनाबे में लागल रहियै, ओकर सूत्र याद में रखे, इंग्लिश पकड़बे न करी। ए, स्कूल के दिन जे याद पड़ै छै, याद छौ हमरा ढोरी में जे बिजली काट लेने रहे लता? बाप। बाप रे, हम तऽ ऊपरे से फंस गेल रही। हाँ, गलती तोरो रहलो रह। लोग ढोरी झाँपै छै तऽ ओहि समय ढोरी उघारले रहली। ना, बात की भेलै कि खोता हम देखबे नहि केलियै बिजली के। ओ। आ चढ़ि गेलै ऊपर। आ करची से खोच जे देलियै अमधूर लताम से एकटा टूटलै आ जेना नीचे ताके ताके खोता गिरलै कि हम ही खस पड़ल खस जे पड़ल ई से हमर फराक ढोरी पर से हटि गेल रहै एगो बिरनी अलै आ बिन के भागि गेलै। आ तू जेना जे छटपटलही हम तऽ कहलियै कोई सार छौड़ा को जो तोरा कह देलको नक्शा हम फाड़ देतियै ओहि काल में से तऽ केहन केहन छौड़ा के तू बाप उठा उठा बाजारी हमरा चलते हमरा मानै छलियै तो लेकिन लेकिन एक स्कूल के एगो बात कहियो पहिले से तू दुबरा गेल दुबरा गेलियै हाँ। हाँ मोटा आ गेलियै रे हाँ? डेढ़ डेढ़ लीटर दूध पियै छी सासुरमे हम मोटा हमर नी घरमे बियाह भेल छी साड़ी पहनले छै ना जे हमरा देखा हाँ, हमर बियाह दान नी घरमे भेल छी नी घर में आ मेहमान की करै छौ गे हमर वाह, मत पूछ आइसक्रीम बेचै छी आइसक्रीम स्वाद तो आइसक्रीम आइसक्रीमो खूब खाइ छौ अभी आ, ना ओतऽ रहै छथिन लुधियाना आइसक्रीम लुधियाना में कोनो गाम पर जे हमरा वाला गाँव आर में पो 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 करैत रहै छै तो ओ तऽ दोकान होतो बड़का हमर घरवाला जे बेचै छै आइसक्रीम तऽ हीरोइन सब खाइ छी ओतऽ लेकिन गेल लाली हँ आब तऽ हमरा लाजो लगै छै कहै की कहियो हँ कह ने। लेकिन लाज लगै छै आब कहल आब तू तऽ तोरा बियाह चिन्हबे शादी नहि केलियौ हँ, कह ने। लेकिन तोहर लोल बड़ हमरा नीक लगै छै उ तऽ तोरा सब दिन से नीक लगै छै बाप रे हम जे अपना ढोनी में के बिरनी कटल का दाग भऽ गेल रहै ने घाव भऽ गेल रहै हँ हँ तऽ चेन तऽ अखनो तक छै चिन्है हँ जा से पहिने कहियो देखा देबो हँ हँ तोर के लिए देखा देबो की चेन अखन तक रहै छै हमर घरवाला पुछलकै की हँ से लाली कथी के दाग है तऽ हम कहलियै हमर भतीजा दाँत काटि लेलकै। की कहियै तू तऽ बात बनाबे की में कहियै सुबह कि से लाय? तेज हती हँ जे छौड़ा सबके संगे रही लताम तोड़ऽ तऽ खस पड़ल रही ओ एना नहि ने बैस कोनो देखते तऽ की कहब ए के देखते के अपना के आय के है ए, बचपन से अपना के दोस्ती रहले रहा ई कोन बचपन के प्यार हाँ भूल नहीं जाना रे आ उहो की पवित्र प्यार बाप रे गीत सुना दियो बोला हाँ सुनो ने। नीक जगह बैस ने हमरा हमरा होइए कोनो देख ले हमरा साया छै तऽ हमरा आर बजबै रे जानि जेतै तऽ हमर घरवाला लेकिन बड़ सुन्दर छै। हम गाइरो पढ़ दै छी ने तऽ हमर मुँहे तकैत रहतौ घर वाला हँ तू शुरुओ में बदमाश रही रे घर वाला साथ ओना न करिए ना तऽ हमरा डर होइ कि हमर घरवाला कहीं हमर स्याह भेटतै चंडाल तऽ हमर गुजारा नहि होतै लेकिन भगवान दाता दिनकर बुझलखिन हमर घरवाला मौने बिलाई देलकै किछो कहि दै छी ई चोटी के ना बनले छै गे आब तो बियाह शादी में हम तऽ बा- पीछे हम बनै छै कहै छियौ ने देखियौ ई दू गो चोटी किया बनले छै जानै छै कैला ओतऽ जे हम सासुरमे रहै छियै तऽ हम घरमे सूट सलवार पहिरै छी सासुर में सुर साल छी आ एतऽ एलियै तऽ एतऽ जे पहिरबै तऽ मौगी छोड़ै सब कहतै कि देखबै छी छियौ एहि साड़ी पहिर लेली लेकिन यहाँ आबै छै तऽ बनबे करै से तऽ आब सब नाइटी ओ तऽ हम बेटी जकाँ रहै छियै ओ तऽ हम कोनो पुतोह जकाँ रहै छियै हमरा आजीबो जी घरमे कोनो बियाह भेल छै हाँ तऽ खाना उना तभी न बनबै के आ बड़का टा के हमरा घरवाला के आइसक्रीम के टेक हाँ जभिए तू कहली लुधियाना के बात हाँ तखने हमरा विश्वास बड़का हो ठेल ठेला नहीं होइ छै लारी हाँ गे आइसक्रीम वाला से रे आइसक्रीम वाला नहि रिक्शा होइ छै से आ हीरोइने सब अबै छै हमर घरवाला कहतौ कि लाली हीरोइनिया सबके जे देखै छी आइसक्रीम निकाल के दै छी तऽ हमरा होइत रहै यही छी एते हमरा ए ई गाछ याद हो तोरा ई तऽ छोटे रहै तै अभी बड़का भे गेलै अपना दुनू को यही गाछी नंग एक बेर आयल रहली कहिया दया ट्यूशन में मास्टर साहब मारलक रह सरस्वती पूजा से पहिने पहिले। हाँ हम्म। हाँ हमरो याद छै जाइ छी की तो हम गीत गा देलियो र याद अल भुला गेली हम गाछ पर चढ़लियै न आ तू जे एना ओना कहली ना तऽ तोर कान के ओ झुमका जे रहै से टूट ओ गेल हो हाँ बुझल है भेट गेलै भेट गेलै तब ने कहियो आमक गाछी में हगे छौरी आमक गाछी में तोहर गिर गेल कानक बाली आमक गाछी में गीत अरे गेलियो तऽ गबै छी की गबैते रहतियै। लेकिन सब किछु तो हम बिसरि जा बियाह नहि केली बियाह नहि केली अखन तक रे ना बियाह नहि केली। अच्छा अभी ना बियाह करबै अब तू मसुआ जेबही तऽ ये अभिये मसुआ गे हाँ। लड़की तू से तऽ मसुआ जेबही तऽ तोर बियाह नहि होत लड़की से मसुआ जाइ छै ने तऽ डिबिया में के तेलो गिर जाइ छै आ बतिहरो सड़क ए जाय हमर बत्ती अभी मोट गए बतिहर अभी ना मस्त टॉनिक पिए छी की टॉनिक उन कुछो ना छोरा मारे गया अभी बसियतै बाहर गेलियै ना जे कमलिए उमलिए ना से और ताव आ गेलै तऽ कहलियै घर द्वार बना लेबै तब ने अनबै बाथरूम बनबै तब रखबै कनिया के सोच बड़का है सुबह से हमर सोच रहते आ लड़की का तऽ जल्दी बियाह कऽ लै छै गाँव घरमे जल्दी तै तोहर माय बाप बियाह कऽ देलक आ हमर तऽ चाल व्यवहार ओहन हौ न केकरो केकरो साथे न उ सब कर ले ठीक छै हम जाइ छी रे हमरा देह पर हाथ किया रखै छै तू बा हे। हाँ छोड़ रे बहुते दिन मुँह के प्यार रहे ना सुन ना रे छोरा ओना नहीं कर ओना नहीं कर ओना नहीं कर रे ओ लोग साहब ओ लोग साहब हो देखी तऽ। ओ बचाओ रे बाप रे, रे, रे ए, के छै रे? रे बाप रे बाप के छै रे? के छै रे? के छै हटा ना रे, तू रे रे, के तो के छै जइयौ चमेटा पागल छ तू की कथी करै छी ललिया के कथी रे? करे हमरा आइ से प्यार ना है का ऐ, प्यार कथी के हगे ना भैया संगे पढ़ै छलियै स्कूल में हम बैसल छलियै तू एला हमर गेला हाथ छोड़ा ना हाथ छोड़ा ना कथी दाग दे कथी दाग देते दाग देबो दाग तू देबो देखी तऽ शादीशुदा लड़की के तू इज्जत अरे आइ बियाह भे गेलै तू आर के जाने झूठ गेलै बजै छौ भैया झूठ बजै छौ। झूठ बोले हौ? हाँ तो चल एकरा बान्हि के आइ दै छी हम बढ़िया से पिटबौ आइ। छोड़ा ना जे तू चल, पगला चल। गेलै ना सुनल एकरा घर ल चल हाँ एकरा बान्हबौ घर ल एकरा चल पंचायती बैठ एते तू बदल जबी एकरा कथी बदल दियो रे आ एकरा पक अथी धिपा के देखबै एकरा साई और भे गेलो धिपा तऽ तू के। हमरा भुला गेली के जे कथी के भूल किछो के भूलनी हम तू एकटा बच्चा रही पढ़िए लिखिए ना तू हमरा से गप करिए हमहूँ तोरा से गप करिए खेलिए कूदिए लताम तऽ बच्चा में ना खेली कूदी रे आ किछो गलत नहीं रही भैया प्रेम त्रेम नहीं करिए ये देखिए बहुत लाली। पता से एहन बात न कर हमर भावना के तू बुझ लाली लाली हम तोरा से बहुत प्यार करैत रहलियौ लेकिन हम आइ बुझलियै वो ना ताहि दिन हम नहीं बुझलियै हम तऽ बुझलियै जे ना हमरा हम अपना मने सोचै छियै तै नहीं आ एकरा सरसी धिपा के देखबै तोर माय बाप छुपे छुपे बियाह कर देलको हमरा पता न रहलो ना तो तोहर हम बियाह न होई जती लाली हम नहीं बुझलियै ई सब चीज आब जे भऽ गेलै से भऽ गेलै हमर बियाह दान भऽ गेलै आब तोहो कतौ बियाह दान कऽ ले भैया एकरा लऽ जाउ अच्छा बुझलियौ तोहर एक तरफा प्यार हो चल पूछा ना हो चल तोरा बाप लंगाई दे देखबौ आइ तोरा जे बियाह से पहिने हमरा एको बेर बदनामी नहीं भेल आइ 3 भर के छोरा संगे पढ़ि के लेलकै हमरा कहै छै बचपन का प्यार बाप रे बाप बियाह के पहिने हमरा बदनामिए नहीं भेल आब बुझाइए बियाह के बाद हमरा दामन में दाग लागि जाए के चाही हयो वीडियो देखिए कतऽ चलल जाइ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने ठीके कहै छथिन अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झटसन मैथिली नाटक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू लाइक करू और शेयर करू और हाँ कमेंट करना नहीं भूलबा आ बेल आइकन की दबा देबा ताकि कोई भी वीडियो हमर सबके सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। नमस्कार।